बनाओ ना चाय बनाओ ना सामान के अपना वाला जब बना के रख न दियो अपने एते पिए वाला पीते तो हम से के भूल गेल छ ना यार चल ना तो छियै ए लेकिन कंपटीशन में दुकान खुल जाय छै ऊपर में के मिठाई दो ना कंपटीशन में दुकान खुल के बुता के बुता लेलियै ए भए गेलै कंपटीशन में दुकान खुल जाय छै ने त आइ काल्हि बहुत डाउन चलै छै अपन दुकान। हां छोड़ा सबके देखैत रहै छै रंग बिरंग के छोड़ा सब आबै छै आ चल जाइ छै ओहि कथा पड़ोसिया लग धए के सुरैत रहै छै चाह के यार हैं देखै छियै अपना टोल के जते छोड़ा सब रहै छै ओकरे लग रहै छै देना रहै छै क्या ने गेलियै की देखना छै यहाँ यहाँ खूब बढ़िया से चाय बनाबू अपने जहाँ आब ये पीते ने चाय ओ तऽ लव धब में खोलने रहियै तऽ था नहि भेटै छलै आ पीते नै यार आब तऽ पीबे करतै सुर नहि जेतै अथी बेसन मिलाना छै सब चीज केना छै आलू उसनल यऽ सब तब बना दै छियै। हां अथी कुटो करना ये जाके सेंट दे यार आदि देलियै ओहिमे तब एते बारे मारै छै कोन कोन चाय पत्ती देलियै यार नीक लागे ना हमरा अपने सुगंध लगे ना यार सब चाय पिए लाग छलो। देखियौ कते भीड़ लगल छै ओकरा दुकान पर चाय के ए कुछो आँखि देखना छी टेंशन नहीं लिया ना ये हम बैठलू दुकान पर तब यहाँ के लाभ लिए की बताते इतना असगरे रहिए कहलिए ना चाय नाश्ता छै यौ दुकानदार चाय नाश्ता छै छै ना चाय लेबै कथी पड़ल ई नाश्ता के दिया तब चाय पी लियै दे नाश्ता पूरा चाय भरल चाय पी लियै नाश्ता दियौ ने किया आब नहीं ले सब बनबै छै सब बनबै चाय करी बढ़िया से बनबै पहिले चाय गरम गरम चॉप खेबै ना ए तऽ कनी टाइम लगतै बैठू ने 5 मिनट हे बैठै छियै एतऽ बैठ सकै छियै ओतऽ एतऽ बैठू ने ओतऽ तू ऊपरे चलि गेलियै बैसू ना खार छै कोनो दिक्कत नहि हम थलन हाँ भैया बनलो कुछो कि नहीं बनलो है अखनी टाइम ओ नहीं ने भेल ओते हैं नहीं देखी आब लग जाइ छै बात तोहर गड़बड़ छौ लाजा दुकान छै नाजा जकाँ काम करबही तब ने हेतै रे बुझलियै तोहर बात लेकिन ठीक छै ना हाँ बढ़िया छै की बात ए कनी चाय कनी ओतऽ बैठबी ओतऽ दौड़ के की रौ उधियाल चाय उधियाल चाय उधियाल दुकान करै छियै तऽ मतलब सिस्टम होइ छै ने कोनो चीज सब चीज के सिस्टम छै की बकनर हाँ नसन ई एकटा कहत फेर मिल जात सिस्टम एकटा सिस्टम नहीं भेल छै चाय में चीनी चाय पत्ती देलियै तो देना छी हम पियो ए ए ठीक है यहाँ एतऽ बैठू ने यौ लग में चीनी देना छै कि चाय पत्ती यहाँ के पिए से ना मतलब यार एतऽ छी तऽ कोनो दिक्कत है यहाँ के दिक्कत की बात जे छौ ने से तोरा की कहू हल्का खसका देबै नीक रहतै पाक लगत दियौ देखै छी दोकान नहि चलै छै ई बढ़िया स्टाफ ला लीची कतऽ के तू माल तऽ कमाल छौ रे यार बुझै छी कुछो देख हम देखै छी रोड पर से जाइ छियै नहि तऽ आब चलतो तोहर दोकान तू तऽ चाय पिए नहि चाय पिए लए नहि आबै छलही तू रोड पर देखलियै स्टाफ स्टाफ चीज कतौ लागल बात बुझै छी ने कुछो एकदम सुपर माल ए एना सुन ना रे बा रे ए रहो दोवा हां गो एना बैठ ना ओना है कि ना जो एतै छी रह न बाते ने बुझै छी चाय लेबै जगह के खार छियै ए ये कथा या नहीं ये कथा हमरो हिसाब चीज कथि है जाओ बाते ने बुझै छी तोरो दुकानदार उ छै कि तोरा छी ग्राहक भगवान है जना ने बात भगवान है छी त भगवान महीना में एक दिन आबै छी त ही सब दुकानदारी रोज आबै छी हमरा से एको बेर नहीं तोहर स्टाफ ताकै छौ रे रोज आबै बुझै छी कि ने कुछो को तैया से ले तैया से हमरा उठ के जा केहन आदमी छै हमरा सब के ध्यान अरे यार रुको तू या न कतऽ कहाँ घर दुआर जो एकरा या ए हमरा सब के ध्यान नहीं दै छी तू अरे वही हाथ आदि कुड़े बगा देखी देख केहन लग छौ हाथ में फाटि फाटि गेल छौ लीलुआ में मुइन हैं ओना ओना थोकते छी तऽ थोकू न बैठ के एतऽ कथी लेली तू देखै छौ मजा स्टाफ लाबलियै बढ़िया छौ वही पर दोकान क्या छै स्टाफ ए के त यान कहै छियौ ए के त यान आठ ना की भए गेलो दोकान ओहिना चलतो हे तेरी बा बात है ना बुझे जब सामान नहीं देखतो ओकरा भरपूर तब चलतो केना खराब आदमी है अभी तो मानव बर तो राम खेलन लेकिन का बात छी ना बजा देना हमरो मान लियो हम तो स्टाफ ताके लाल ही करते छे ए ये ना सुन ना सुन ना एने स्टाफ एकटा हमरो दोकान के लागी दही ना बात बुरलेल आदमी ने बुझाय छी कुछो एकरा त 2 दिन में हम लाके चल जात रहब अपना दोकान पर रह कहां देबो सर न जाय जे बुझ रहल छै बुझाय छी बुझ लिए तू खर्चा का के लागना है हां 200 टका देबी हम 500 देबै माल बढ़िया उ 500 देन हम 600 देबो लेकिन एकरा लाके चल बैठ हां ये कै घान लगल देबो अखनी कपार का दुई खुंडी का बजा हम ना जाय की कहल ए तू जाय जे कोन बात कहली ओ अपन लोग छियै कहां ने देर टाइम चुस्की लै छियै मजा ले छै बात समझे के जवाब ने खींच लेलियो कहै छौ हमर घर वाली छै त बात कर बुझै छी जय श्री राम जय भगवान पहिना से मुंह बजा देबही तब ना बजबै तो वो बात त जबरदस्ती वाला बात छै साइड में बैठ जो साइड बुझै छी काहे ना सर सा कते की कहां कह देलियै कहता पहिने कह दीदी सब कहे वाला छलै कहै छौ आब शुरू कए देतियो हम जय गंगा हम शुरू कए देतियो सब दिन के तू बकनाइ रे की कोन भाजा पकड़ा गेल रे कहलियै आब नहीं मानते सब दिन के बकनाइ रे बकनाइ रे जब एहन गलती हम बदल चलि जाइ जे तोरा मुंहो चुप कमाता है एगो चुप ई के कहै छौ एगो चुप एगो चुप बेटी पुतो बना एना बोलती नहीं कहलियै कोई आए 8 दिन से आबै तू देखै छलियो एक मिनट गो ई त हमर घर वाली छी ना हां कई कोनो गरीब गुरबा रहती स्टाफे रहती त ओकरा बारे में तू एहन फर फर या बात बजै छी ए समाज में बूढ़ भेली लोग की कहतो ए आब बेटा भए गेलो पुतो भए गेलो बहुत हेबै ना त 15-20 साल के नमहर हेबै सएह चलै वाला छियै ना केना के चलै वाला छी तोरा त लोग के जो चलै लायक नहीं राखतो टांग हाथ तोड़ के घर बैठा देतो तू देखने ने जी दसमा के जे देखबी ना झूल झूल बूढ़ थर थर कांपैत रही आ से त देखै छी नीक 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 माल माल ताक न पुरै छै हे फला नहीं पड़ल छौ नहीं ओकरे संग रे आदि रसुन कुट चाय कइन देल ले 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 भौजी कइन चाय देल साइड से ये कहली बा है गलती भेलै नहीं बजना चाहिए हमरा और बड़का गलती नहीं सौ गलती के गलता है छै ना शिक्षा देलही बुझ गेलियै नहीं बजना चाहिए हमरा सन उमर के लोग के कहै छै गलती क्या प्रकार के छै से बुझना छी क्या प्रकार के गो तीन प्रकार के लोगो सुनते भेलै त आब की कहलियै अपना घरे के बात छै ले ले ताहि दुआरे तोरा आइ फर्स्ट एलै दोकान बाप तू एहन बात के बज देली देखै नहि छलियै चलि एलै चलि एलै आ कल से हम लाभो नहीं करबै लेकिन एबो जे करतै तो कोई भी आदमी छी तू यहाँ बड़ बुझै छी हम तो वही मना रहै छी लेकिन तोरा कोई मना कहि खोल के कहि हमरा तकलीफ भए जाइए बात छोड़िया मौगी के जिसकाबै बना रही आइ तोरा के चुस्की ले ले नहीं चिन्ह लिए तब न जिस नहीं चिन्है छै कहै छै खोल के तब बुझै छै ए एको दे कुछो बजले दुनिया सब नीक खानदान के छै व्यावहारिक छै चिन्हतियै जे बियाहो में रहितियै हम त पंजाब में रहियै धान कसै छै जो न धान गहूं तो हम कसिया एही टाइम में बियाह कनिया लाबऽ कनि छै राम के आय ला हम अपना से दै छियै तोरो के ने ए तू की हैरान हेबी लाबै ओकरा ओकरा दिया ना लिया ना लेकिन है एहन गंदा सोच नहीं देखिए कहियो हम देखने नहीं रहियो कहियो रे ई सोच से हमरा घृणा लगे छै राम खेलन दुनिया में लोग बिजनेस व्यापार कर के खेते ये हिसाब से देखी तोरी भाला जे दुए प्राणी रहते वो बिजनेस व्यापार नहीं करता की मुंह से ओकर दुकान पर नहीं बैठता है लेकिन माने चुप बाप रे हमरा त आब लाज है आब हमरा लाज है तू हमरा नजर दिसन ताक दिन त हमरा शरम है हमरा त शरम केना के एहन विचार एकरा मन में एलै ले आब की करबी है बजिए है नहीं कतौ आब नहीं चिन्ह लिए केना छौ चाय भाई चाय बड़ी सुपर बना देना भौजी अपना सुपर जोते नहीं भौजियो तो सूत तोड़ी के तेल में छै ओहिना छै रे एना चाय सुपर छौ ई चाय केना भेटतौ तोरा और भेटतौ आब काल्हि सही दोकान पे बोलिन भौजी कान भी तो एगो अलुआ पकड़े भौजी भौजी दिया भौजा के बुझै छी ने सम्मान होइ छै एक रति जिसके लग लेकिन my दाखिल होइ छै भौजा से बुझलै छी से होइ छै सब के ले तोर के कहिया सुधरा भी रे सब ना हमारा खबरे रही सुनो ना हां आदि में चला कुटा हां भेल दिया ना चाय हमके बोलियो लेकिन चाय हमके दियो ना आदि भेल चाहिए और दे के राखू ना अखनी तो चूड़िया भले कते बिकते या नहीं बिकते ठीक है